बहिनी चोरल नहि चल घरे पर हेतौ तोरा चरबै ला लऽ गेलियौ से चोरे की होइ छौ तोरी बहिनी चल घरे पर रहिए आ भूखले टिटियाइत रहिए चल चल बाप रे बाप तंग छी बकरी से चला के घरमे देखै छियै सबके बेटाके बियाह होइ है लेकिन एखन तक हमरा बेटाके बियाह नहि भेल। आँय हमरा लिलसा लगले रहि गेल कि पुतहु आयत घरमे बना सोना के खुआयत, पोता देत, पोताके खेलायब हम बैठल बैठल। लेकिन नहि, घटके नहि आबै छै हमरा बेटा पर, घटके नहि आबै छै। जेहो एक्की दुग्गी एबो करै छै तऽ जकर घर है कन रोडके मुँहे पर उएह घेर लै है, अन्दर घुसिए नहि दै है। की करू? आँय ओहि लायक के हमर बेटा भरो दिन बकरी लऽ कऽ बाधमे रहैया। आँय देख, और बकरी के लऽ गेलै या ई करिकिया के छोड़ि देलकै, चितकबरा के छोड़ि देलकै। एकरो लऽ जैतै खुटैस दैतै गाछीमे, से नहि होइतै। आँय एहि छौड़ा बकरी लऽ कऽ कन्ने गेलै नहि गेलै कोनो पता नहि, देखै छियै कोनो पता नहि, देखै छियै कखन एतै नहि एतै से नहि कहै। आँय एला रौ एलियै मार भाइ सरवा नहि तऽ खाली अरे बकरी की करै छक बाबू? बकरी के लइए जाइ छै, एहि पेट कहाँ भरलै? बत्तू चढ़ैये ने दै छै। बतू नहि चढ़ै दे? हँ न की करे है बतू? बत्तू परेशान करै छै बकरी के। हँ बुझा तऽ ई किया ने करची लऽ कऽ मारले ओकरा? आँय तऽ मारि के हमरो देलै तऽ हमरो मारऽ दोगलै बत्तू। तोरो मारे दौड़े? हँ हँ ठीक छौ, अतः बान्ह बान्ह। एना करबै, ओहि बतू के पिकअप पर लोड कऽ के आ हाया घाट मुंडा पुल पर जाके छोड़ि देबै। सार नहि रहतै एहि बाधमे, नहि छै बकरी सबके परेशान करतै। हँ बौआ हँ आब तऽ बकरी बान्हि देलहक, कहलियै की खाना पीना खा ले, जा जा। जाइ छौ बाबू। की कहै छै बौआ, तोरा लए के तऽ हम अपने परेशान रहै छी भेल। आँय हम चाहै छी बेटाके बियाह शादी कऽ कऽ सबेर सकाल छुआ छन भऽ जाउ। आँय आ से नहि होइ है हमरा बेटाके बियाह। आँय आब तऽ दैबे जानतै कहिया हेतै हमरा बेटाके बियाह, से नहि कहि। गेदाय गेदाय कहलियै कनि पार्लर जाइ छी हम, आइ बहुत दिन भऽ गेल भौं पिपनी बनैला, हमरा बना लेब कनि सुन्दर लागब देखऽमे। ओनाहि तो घर के काम काज करैत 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 कारी झमर भऽ गेल छी हम, एकदम कारी लोहाट लगे हम, ताहि दुआरे कहलियै कनि पार्लर चलि जाइ छी। दाइ लेकिन एगो बात, गेटमे ताला नहि मारलियै, घर सुनने छै, कोइ छेबो नहि छै घरमे, की करू? केकरा कहि दी देखभाल करै ला? ओनाहि तऽ हमर घरवला बुझि कि घर चलि खुलले छोड़ि कऽ चलि गेल तऽ बड़ खिसियेथिन। एक काम करै छी, जाइ छी चुनाव बुढ़बाके कहि देबै कि कनि हमर घरवालाके घरके देखभाल करैत रहथिन। हँ बुढ़बा बकरी एतै रखने रहै, बन्हने रहै, अपने घरमे रहै है। कक्का छथिन? के छी? हम छी चौरापट्टी वाली। ओ चौरापट्टी वाली कन्या। हाँ। की बात? कहलियनि कि हम जा रहल छी कनि बाजार दिसन, ब्यूटी पार्लर भोप पिपनी बनाबऽ के छल, बुझलखिन? ओ तऽ गेट में ताला नहि मारलियै, हमर घर वाला सब बैठ जेतै फेर गेट में ताला मारल तऽ की कहतै से कतऽ चलि गेलै, तऽ कहलियै कनि देखैत रहथिन हमर घर के, ठीक छन? ओ घर में कुंडी मारि देलियै? आ कुंडी लगा देने छी, कोई नहि छै अंदर, काम पर गेल छथिन अपने। ओ अपने घर वाला गेल है कन काम पर? हाँ तऽ कनि घर के देखैत रहथिन के। अच्छा जाओ ना, तऽ कोई बात नहीं, जाओ ब्यूटी पार्लर जाओ चाहे जतऽ जाओ, जाओ। ठीक छै, चलै छी। हाँ, भोग देखैत पिपनी रहथिन। उखड़बाइए लेब, जाओ। हाँ हाँ कोई घर में घुसै नहि। नहीं नहीं, हम ठीक तऽ छै। एतै रहै छी, सामने हमरा तऽ देखाइते रहैया, कोई नहीं जायत, जाओ। बुझा आइ केहन केहन आइ काल्हिके मौगी सब भऽ गेलै। बौआ रे सुन, कहलियौ मैं कथी सब बनेलकौ खाइ ले? आय नहीं बतेबही, नहीं बतेबही, ई गंदा चीज है, नहीं ले मुँह में। कहलियौ मैं बनेलकौ खाइ ले? हाँ कथी सब? दालि भात। हमरो देबही खाइ ले? अरे लू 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 अरे लू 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 लू, बड़ सुन्दर छै रे बौआ। आँय एनाहिते जे भगवान हमरो बेटाके बियाह भऽ जैते तऽ हमरो पोता रहिते एनाहिते हमरा लगमे। आँय देख दोसरके बच्चा रहैया लगमे, कते सुन्दर लागै छै हमरा। आँय कते सुन्दर। अब कहिया हेतै हमरा बेटाके बियाह से नहि कहि। यौ विद्यार्थी। हाँ हाँ कहलहुँ जी, जी। अहाँ इएह गाँवके रहै वाला छियै? हाँ, इएह गाँव, अथी गाँव भेल हमर। अच्छा अच्छा, चलू चलू। कहलहुँ कि हम अपना बचिया के लिए एगो लड़का खोजै छियै घर बर नीक। अच्छा अच्छा। एहि गाँव में कोई लड़का नीक छै घर बर? अच्छा, बियाह के पर्पस से एलहुँ हैं? हाँ हाँ हाँ। हाँ बचिया छै, के हमरा बियाह नजर में 2-3 गो लड़का छै। छै? हाँ छै। आ नीक हैत, नीक हैत, भला हैत। चलू कनि दिखा दिअ हमरा। चलू देखा दै, चलू। कतऽ से एलियै अपने? आ, हम एलहुँ हन ढोरायपुर सँ। अच्छा, ढोरायपुर से। हाँ हाँ हाँ। अच्छा अच्छा अच्छा। बौआ, दरभंगा से जयनगर देखा रहलो चानी पर, आय पूरा चानिए पर का केस उड़ि गेलो। बाबू उड़ि गेलै तऽ की करिए ओ? तऽ रौ, एना मे बियाह नहि ने हेतौ। उएह के तऽ व्यवस्था कऽ रहल छियौ। दवाइ तऽ छिड़क रहल छियौ, जेना गहूँम मे दवाइ छिटै कने अथी सब मोथा सब मरे वाला, तेहने दवाइ छिटै छियौ हम तोरा। बाबू विवाह नहि हेतै? रौ केना हेतौ, चानिए पर केस नहि हौ, चानी पर घानी भूजल हौ, आँय तऽ कतऽसँ बियाह हेतौ? आइ काल्हि देखै छी लड़की सब खोजै है कन कि बाबरी वाला बर आ कोठा वाला घर। आँय तऽ बाबरी नहि हो तोरा, नहि कोठा है, आँय तऽ कतऽसँ हेतौ बियाह? एना करिया बौआ, बकरीके भेनाड़ी लऽ लिहे आ सिलौट पर कनि रगड़ि दिहे आ उएह लगा लिहे। तऽ जमनि जेतै बाबू? ए खटाक सन जेना गहूँम के डिब्बी जनमै तना जनमि जेतौ। तब तऽ उएह लगेबै। हाँ। बकरी के भेनाड़ी एक नंबर रहतौ। यौ सरकार, और कते दूर लऽ जेबै? ये कहाँ सरकार घर आबि गेलै, छै? आबि गेलै, आबि गेलै, कनिए दूर हिनकर घर छै। ओ। अच्छा, ई करू, अहाँ एतऽ रुकू कनी काल, बुझलियै? हम देखने आबै छी लड़का वाला छथिन कि नहि, ठीक छै? ओ एतै रुक हाँ, रहू। अपने एतै रुकू, हम आबै छी देखे। अच्छा ठीक है, आबू आबू आबू। काका। के छै? हम छियै राघव। ओ राघव बौआ। हाँ, दिया बेटा के बियाह करबह? आ बौआ, हम तऽ मुँह बेने छी अपना बेटा के बियाह खातिर। आँय, हौ कक्का, तो लड़की वाला आँय, हाँ लऽ के देलियै, लेकिन एहने घर दुआर देखतौ तऽ भड़के जेतौ। आँय, से तऽ सही बात कहला, लेकिन कहली नहीं ने लड़की वाला के से ई घर है ई हमर। सब कहूँ कहिए, हाँ ई सब कहूँ कहिए। ते बात के झाँपे के राख। हाँ, ई सब अरे नहीं हम कहली। छी न रे, हम के नहीं तो दूसरों के घर द्वार देखा के झूठ फांसा कर बैठ के अपन बेटा के बियाह करा के एगो लऽ के एलियै हन, कहत तऽ हम हुनका अबियै लऽ के। कहाँ है, कहाँ है? एम्हरे छथिन, अरे बगलमे। एम्हर नहीं आना, हमरा उम्हरे चले दे। उम्हरे चलो, चलो। ओ इएह इएह छथिन। छथिन। हाँ इएह छथिन। नमस्कार नमस्कार। आ, नमस्कार नमस्कार नमस्कार। इएह भेलखिन। अपने के बचिया के शादी करवा के या? हाँ हाँ, हमरे अपने बचिया के शादी करवा के या। अहाँ के लड़का या? हाँ हाँ। हाँ, इएह लड़का छथिन। या हमर। एक मिनट रुक ठीके जा, छै। एक मिनट आबै छी। बौआ मरबा, ई की कर रहल है, ई की कर रहल? बकरी से जुइया लड़ै छियै। हमरा तो तू सार बन जा, तू सार बन जा। अरे ये के फाट में भागा भागा फंसी रह के दबा। बौआ। हाँ। कहलियौ लड़की वाला एलौ हम तोरा देखै ले, बुझलक नहि? नाम नाम हमर विवाह हेतै, नाम नाम हमर विवाह हेतै, नाम नाम। हाय तोरी बहिन, नहि तना केना ई छोड़ा गेन्हायल जकाँ पातलक। आय देख तऽ लड़कियो वाला देख लेतै ओतऽ से। एना कर, तू इएह दोगे दोगे चलि जो, बुझले? घर पर जाके शर्ट पेंट पहिर के एकदम टाइट रहिया। ठीक छै, हम जाइ छै, शर्ट आ पेंट आ जुत्ता सब लगा के टाइट। हाँ एकदम। आ हे, ई चानी के पहिले झाँपि के रखिया। ठीक झाँपि छै के बाबू। रखिया, टोपी पहिर लिया। ठीक छै। जो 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 दोगे दोगे दो दोगे दोगे जो। कहाँ गेलखिन, कहाँ गेलखिन? लगा लेलक काका। आ, कनि है बौआ, है ए है, कनि गेल छलियै गन घर पर कहै लए। अच्छा ठीक छै, ठीक। हाँ हाँ। के तऽ आउ ने, आउ ने। ई सब जे देखै छियै, या देखियौ, एने अइयौ, ई एने अपने अइयौ। घर यै? आ, हाँ हाँ, ई सब जे देखै छियै, ई सब बिल्डिंग, ई सब जे देखै छियै, ई सब अपने है। ई अहाँके अपने यै? अरे हम देखियौ, हम छियै 7 भैयारी आ सातू के अलग अलग कनि घर भऽ गेलै। हमरा दोसर के घर कथी ला देखा रहल छ? रे रे, तऽ हम अपन घर देखेबै तऽ किन्नो हमरा बेटा के बियाह हेतै? तब तऽ हमरो फंसा देबक तू, आँय? अरे आइ काल्हि तऽ लोक झूठे फंसा कर बाजि बाजि के अपन बेटा बेटी के बियाह करैया। तऽ हम ने बीच में डरायब, आँय? हम ने पिसायब? अरे तोरा कोनो ने रे पिसाई के हुकम जरूरी, बुझले? तू एना कर। हाँ। तू अपन घर चल जो, चल जो, चल जो, ठीक है, जाइ छी। चल जो, चल जो, जो जो जो, हम देख लेबै। आ, की अहाँ चकोना होइ छियै? सब अपने दिया दे कन। आउ आउ, अहाँके हम अपन घर देखबै छी। आउ। देखै छियै, प्योर लोहा के छियै, देखै छियै खन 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 करै छै। हम बुझलियै ई लोहा के छै कि हम बाप जिनगी में लोहा नहीं देखने छियै जे हमरा दिखाबै छियै। देखने हेबै, लेकिन एहन खटखटुआ लोहा नहि देखने हेबै। हाँ हाँ, लोहे छै। आउ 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 आउ, अंगने आउ, अंगने आउ। ई सटा दियौ। आइयो आइयो, देखै छियै, हे देखियौ, हमरा अंगना में बच्चो बुच्ची नहीं है तैयो हम एगो छोटकी गाड़ी अपना चढ़ाई दुआरे लऽ लेलियै। हे देखियौ, हे देखियौ, एहि पर चढ़ै छियै आ कतौ हाट बाजार अपन चलि गेलहुँ। नीक है ना? अहाँ बच्चा वाला गाड़ी पे कोना चढ़ै छियै? बूढ़ा बच्चा में की फर्क छै? मगर ई एतेक ई घर सब ई अहाँके अपने यऽ? नहीं नहीं, उ दोसर के है, दोसर के है। की कहलियै? अरे हमरे अपन बाप दादा वाला ये है। मजाक केलहुँ। देखै छियै कते सुंदर घर सब बनेने छियै। देखै छियै? नीक यऽ, नीक अहाँके यऽ, नीक बेटी यऽ। एहि घर में चलि आयत तऽ बुझियौ राज करत, राज। कोनो चीज के कमी नहीं। ई पाइप मोटर दुआरे लगेने छियै? ना, ई पाइप लगेने छै गारि धुए दुआरे। अरे वाह, अहाँ तऽ रईस आदमी छी, पाइप लगेने छियै गैस धोए ला। ओनाहिते नहि, 1985 ईस्वी के छियै हम यौ। बैसू ने, बैसू ने, बैसू बैसू। की चाय बनवा दियै? चाय? नहीं नहीं नहीं। कॉफी बनवा दू, कहू। नहीं नहीं यौ सरकार, चाय वाय छोड़ू, पहिले लड़का के दिखाओ, पहिले लड़का के दिखाओ। हाँ हाँ। अच्छा, लड़का लड़का के- देख लेबै तहन आब किछु हेतै आगे। हैया हैया हैया, बजा के आनलहुँ हम लड़का के, लड़का के लऽ के आबै छी। आहा हा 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 हा, कते सुंदर, कते चिकन घर दुआर छै। हमरा बेटी के एहि घर में विवाह भऽ जेतै तऽ हमर बेटी राज करतै, राज रानी रोगथान बनि के रहतै। हे महादेव, हे उगनाहा, अहाँके सत सत नमन करै छी। वाह। ओ बाबू, सबटा बात बता देलियौ हन, जतबे पूछतौ ओतबे जवाब दिहे, बुझले? ठीक छै। आ कहलियौ की, अपना ओतऽ जे लड़की वाला के लऽ जैतियै तऽ लड़की वाला घरे देख के भड़कि जैती, ताहि दुआरे चौरा पट्टी वाली के अंगना में बैठेने छियै ओकरा। दोसर अंगना में जाके बैसल हो? रौ, तऽ दोसर अंगना में केना ने बैसैयै? अपना ओहन घर दुआरि छौ आ ओकरे घर दुआरि सब देखा के आ कहलियै हमर या आ तब तोहर विवाह हेतौ। हाँ, जब जब तक झूठ फंसा कर नहीं बाजबै तब तक तोहर बियाह नहीं हेतौ। आइ काल्हि के समय में लोग झूठे फंसा कर बाजि के बियाह शादी करबाबै। ई तऽ सहिए कहै छौ बाप। बुझले? हे, कहतौ बाप के नाम की छौ तऽ की कभी तू? खिचीर दास। रे खिचीर दास, दादा के नाम तू बतबै ला जबही पूछतौ बाप के आ जबही दादा के नाम। बोले दादा होइ छै तब ने होइ छै बाप। रहे तऽ जे है पूछतौ सएह ने जवाब देबही। आँय, बाप के पूछतौ तऽ तू बाप के नाम दिही, चूना लाल। चूना लाल। कहतौ की काम करै छी तब तू की कहबही? कभी अथी रहै छै विदेश में। मरबै साला, नहि तऽ रे रे कहि के अथी छियै नौकरिया, बुझले? सरकारी नौकरी या। सरकारी नौकरी? हाँ हाँ। हे भगवान, अखन तक नहि एलखिन हन कुटुम्ब, न जाने कतऽ चलि गेलखिन हमरा बैठा कऽ। लेटो होइया कन, घरो पहुँचेके या, कतऽ चलि गेलखिन? सर। हाँ। सर चलियो चलियो, ओरिया के चलियो। हाँ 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 सर, चलिए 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 चलिए। यौ। हे, हे, हे। यौ, ई आँय। कोन बच्चा के लऽ एलियै? यौ सरकार, ई बच्चा नहीं है, इएह भेलै ने लड़का। हैं? अखन एहि फटफटिया पर चढ़ै है, जब बियाह भऽ जेतै तऽ बड़का फटफटिया पर अपन चढ़ै लगतै। के आगे ठाढ़ कऽ के दिखाओ तऽ कद काठी कते गो है। अच्छा अच्छा, बौआ। हाँ बा। फटफटिया पर से उतर के देखा दे, देखा आगे हाथ। अरे तोरी के यौ। आय। ई तऽ अहें के कद काटी के या। की करबै, बापे गुने ने पूत होइ छै। आय, हम जतबे टा रहबै ओतबे टा तऽ हमर बेटो नहि रहतै। नहीं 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 नहीं। हमर जनमल है। नहीं नहीं नहीं, हमर बचिया है ओते लंबा आ एते कनको भुटबा के हम करो विवाह तऽ हमरा गाँव के लोग दुश्मन न करत यौ, हंसबे न करत यौ। नहीं नहीं नहीं, ई रिश्ता हम नहीं करब, ई रिश्ता हम नहीं करब। यौ सरकार, यौ यौ, कपार जरल है एक नंबर के, या भागल छी आ गाँव से भागल छी। आँय? आँय? कहै के मतलब की अहाँके? आइ दूर जाओ, बात करै छी, बैसू बैसू, अहाँ सबटा बात बतबै छी अहाँ। आइयो एहन सुंदर घर दुआर, आँय, सरकारी नौकरी वाला लड़का, आँय, आ तकरा छोड़ के यहाँ जा रहल छी। की कहलियै? सरकारी नौकरी वाला लड़का? हाँ। सरकारी नौकरी करैया? आहा, वनस्पति विभाग में सरकारी नौकरी करै छी। हैं? वनस्पति विभाग में? यौ, एक बार जे साइन कऽ दे ना तऽ बुझियौ 50,000 रुपया उठा ले। हैं? हाँ साइन करे से 50,000 रुपया उठा लै छै। ए, हाँ हाँ तब नहीं देखलिए कहियो ऑफिस पर हमरा बेटा के जाके देखबै। नहीं नहीं नहीं। नहीं नहीं, चलू तऽ अखन ते देखाइए दै छी। ए, हे, हे, नहीं विश्वास होइत हैत। हाँ, ओ तऽ देखबे करबै, देखबै जब हमर बेटी के विवाह भऽ जेतै तऽ हम तऽ देखबे करबै, जमाए न भऽ जेतै। हे महादेव, हे महादेव, हे उगलाहा, हे उगलाहा। उ चक्का जका बटके अलुआ ले हंसै छै आँय। बस सज्जन सुपात्र रह, एकदम शांत। की के या तऽ बियाह कर रहल छै। वाह वाह वाह, हम तऽ बहुत मन खुश भऽ गेल। जेहन घर बर ताकै छलहुँ बेटी ला, ओहने महादेव हमरा देलक। वाह वाह, नौकरिया लड़का, हद कद काटी के केनके छै, कोई ओइ हमरा कोई उन्नति नहि, कोई उन्नति नहि। नौकरिया छै ने। ए, नौकरिया है तब ने देखै छियै, हे लील तीनों पाल झाड़ि झाड़ि के एकदम देखै छियै रंगल धोती कुर्ता। तो सरकार सब बात तऽ हम जानि गेलहुँ, अब कहियो देन लेन की हेतै? देन लेन? हाँ, हाँ, हाँ। देखियौ, एगो घाटा आयल छलै हमरा बेटा पर, बुझलहुँ? हाँ, हाँ। लेकिन देखियौ, ओ घटक हमरा कहैत कहैत रहि गेल से 31 लाख रुपैआ दै छी अहाँ बेटा के। 31 लाख आ एगो 4 चक्का गाड़ी, बुझलियै? लेकिन हम ओकरा कहलियै, नहि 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 नहि, हम अपना बेटा के 31 लाख में हम नहि करब, बुझलियै? सरवा सरवा, नहि तऽ मरत मरत चटहा कऽ देबो। किया ओ चक्का चक्का हँसै छै आँय? 31 लाख हम कतऽसँ देब अपना बेटीके आँय? की सोचै लगलियै सरकार, की सोचै लगलियै? कहलियै सरकार, एगो बात छल। अहाँ कहू ने। अहाँके बेटाके 31 लाख दै छलहुँ पार्टी ने? हाँ, हाँ, हाँ। मगर सरकार हे, 31 लाख हम कोना हम जेबै? हम जादा जादा दऽ सकै छी तऽ अरे जे बजबै सएहमे हँ कऽ देबै। चलू, अहाँ की कहै लए चाहै छी? हम ने जादा नहि, 11 लाख रुपया देब। 11 लाख? नाउ ना, 11 लाख मिलतै, अमीर बनि जेबै। नाउ ना। सरवा किया ओ चक्का जका कूद रहल छै? की की सरकार, कतऽ सोचे लगलियै अहाँ? आँ? अहाँ तऽ अखने कहै छलियै कि 31 लाख रुपया के हम मना मना कऽ देलियै, तऽ 11 लाख कहलहुँ तऽ सोचे लगलियै अहाँ। नहीं नहीं, ई बात नहीं। 11 लाख रुपया दऽ देबै। हाँ हाँ, केना ने केना ने देबै? हाँ, देबे करबै, मगर अहाँ एना हिचकिचाइ किया छियै? नहीं, इएह कहै लए चाहलहुँ, 11 लाख। हाँ सरकार, 11 लाख। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। बुझियौ, ई एकदम रिश्ता मंजूर या, हमरा मंजूर या, हम बेटा के बियाह कऽ लेब। हाँ, कॉन्ग्रेचुलेशन, कॉन्ग्रेचुलेशन। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। नमस्कार। आ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। एके बार होय नमस्कार, एके बार होय। बौआ, बौआ, गोर लगलियौ, गोर लगलियौ। हाँ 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 हाँ, जीते रहो, जीते रहो, जीते रहो। हाँ, भगवान लंबी आयु दिया, मगर तऽ कहलियै सरकार, चाय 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 चला। नहीं नहीं नहीं, चाय पानी तभिए पीबै। हम जाइ छी बैंक और 5 लाख रुपया लऽ के अबै छी। अभी 5 लाख रुपया दऽ दै छी आ जे बजबै विवाहमे हम दऽ देब। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हे, तऽ अखन के अखन अहाँ जाउ बैंक आ बैंक से 5 लाख रुपया छोड़ा के हमरा एडवांस थमा ठीक है, दिअ, ठीक। ताकि दोसर कोनो घटक आबै तऽ हम ओकरा कोन मना विभागमे करी। कहलकै छै, बिसरि गेलियै। अगर घरके लोग पूछते तऽ की कहबै? एक बेर पूछि लै छियै। आ, आ, कोन विभागमे नौकरी करै छै तऽ हम बिसरि गेलियै, एक बार कनि जानै लए चाहै छियै। नौकरी? हाँ, हाँ। कही बौआ, तू अपने से कह। कोन विभागमे करै छियै? हम बकरी चरबै छियै। अहाँ बकरी चरबै छियै? यौ यौ। आय ए, यौ, की कहै कि बकरी चरबै छियै? देखियौ देखियौ, बकरी कहाँ कहलकै? आँय, तऽ- तब अहाँ सुनबे नहि केलियै नीक से। नहि, कहलकै बकरी चरबै छियै। अरे, नौकरी तेहन है वनस्पति विभाग में। आँय, अब ओहि गाछ वृक्ष कोई बकरी खा जेतै तऽ ओकरा तऽ पकड़बे करतै। आँय, एकर कहै के तात्पर्य ई छै कि कोनो बकरी खा जेतै ने गाछ के, तऽ ओकरा हम पकड़ के सोझे जेल में ठूस देबै। समझ गेलियै, समझ गेलियै कि लड़का के वनस्पति विभाग में नौकरी छै। ना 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 ना। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ हाँ। ना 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 ना। हम जाइ छी, अखन गेलियै, अखन ते एलहुँ। अखन ते जाउ। हाँ, जा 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 जा। ना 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 ना। ना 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 ना, और कहबै बस बस। बकरी चरबै छियै। बकरी चरबै छी? ढोरी के गुजर के हम मारि देबो। गदगदा छियै। देख जगह, देख जगह, की छी? गदगदा। गछखोदा नहीं रे रे, गछखोदा नहीं, वनस्पति विभाग में इंजीनियर छी। से कभी की कभी की कभी वनस्पति विभाग में इंजीनियर। हाँ, सरबा कहाँ के नहीं तुम सबटा गेल धैल पर तू आइ चौपट कऽ देबही, तू नाश कऽ देबही। आँय, 11 लाख रुपैआ पर बात भेल छै आ तब तो कहै छली नहि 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 नहि। ताके तऽ बाजार में बड़ लेट लागि गेल हमरा। बुझ, ई बुढ़वा के कल देखैत रहले तऽ गेट खुले छोड़ देने है। कह तऽ अंगना में कोई घुस नहीं गेल रहे के तऽ जाके दैया कल हमर घर के देखैत रहथिन, ऐसे गेट खोल के केना छोड़ देने छले? गेट छोड़ने छल खोल के गेट। बुझहक, कखनी से हम 5 लाख रुपया लऽ के अंगना में बैठल छियै आ ई कुटुम्ब कहाँ चलि गेलै से नहि जानि। कतऽ चलि गेलै दुनू बाप बेटा, बुझियौ तऽ। केता गेलै? हमरा आंगन में ई के बैठल छै? के करे है? के छी अपने? अपने हमरा के छियै? अरे, हमरा पूछे हम के छियै? अहाँ के छी? हमरा आंगन में की कर रहल छियै? अहाँके आंगन? हाँ। केहन बात करै छियै? ई तऽ चूना लाल आ झूना लाल के आंगन छियै ने, घर छियै ने। चूना लाल झूना लाल के घर छियै? हाँ। सपना उपना देखै छी की? दिने में जागले हुए सपना देखै छियै? ई चूना लाल के घर कहाँ से छै? हे, हम सपना कहाँ देखै छी? अरे, हम अपन बचिया के विवाह हुनका बेटा से करवावे ला चाहै छियै। हाँ, ताहि दुआरे 5 लाख रुपया लऽ के एलियै हन दिए ला एडवांस दहेज। अहाँ अपन बेटी के बियाह चूना लाल जी के बेटा से करवा रहल छियै? हाँ। तऽ अहाँ हुनका अंगना में जेबै ने, हमरा अंगना में की करै छियै? अहाँके अंगना में? हाँ। हे, अहाँ केहन बात करै छियै? उ तऽ कहलकै इएह हमर घर या, इएह हमर आंगन या आ हमर बेटा नौकरी कतै करैया वनस्पति विभागमे। के दैया, के दैया, ए बुढ़वा अते बड़का झूठ बजल के। बुझ, हम कह के गेली कि हमर घर के देखभाल करथिन आय, आ वो हमर घर के अपने घर बना लेलकै, बेटा के रिश्तो कर लेलकै। ए, ई चुनालाल जी के घर नहीं छै, उ झोपड़पट्टी वाला झोपड़ी में रहै छै, ओकर घर झोपड़ी वाला छै। हैं? हाँ। केहन बात कहै छी अहाँ? सही बात कहै छी, उ बकरी चरवावा के झोपड़ी वाला घर छै। बकरी चरवावा? आ केकरो बेटा नौकरी उकरी नहीं करै छै, ओकरो बेटो बकरी चरबैत रहै, बापो बकरी चरबैत रहै। हमरा विश्वास नहि होइया। हमरा कहलकै कि हमर बेटा वनस्पति विभाग में नौकरी करै है, ताहि दुआरे हम 5 लाख रुपया लऽ के एलहुँ हन। अयो, जब बेटी अहाँ के ओतबे भारी लग गया तऽ जाके कतौ धक्का दऽ के पोखरि में डुबा के मारि दियौ, लेकिन एहन घर में बियाह नहि करू, बुझलौ? आँय, एहन घर में बियाह करब, एते गरीब है, खाय के हाय उपाय नहीं है। एहिके मतलब कि हमरा साथे धोखा? अरे, धोखा है कि बहुत बड़ा छलबाजी भेल अहाँ के साथे। झूठ फसक्कर बाजि कऽ अपना बेटा के विवाह हमरा बेटी से करवाबै छै, ओकरा तऽ हम मजा नहि सकेलहुँ, मजा नहि सकेलहुँ तऽ हमरो नाम मनसुखा झुनझुन वाला ना। बौआ रे। हाँ बाबू। कहलियौ 5 लाख रुपैआ जे लड़की वाला देतै, ताहिमे से की करे के है, 2 लाख के महींस खरीद लै के आ 2 लाख के गाय खरीद लै के आ 1 लाख के बकरी खरीद लै के आ ई तीनू के बिजनेस एकदम दनदनाइत चलते। तो बढ़िया रहते बाबू। हे, ओनाहितो 1 घंटा लेट भऽ गेलौ अपना सबके जाइमे। लड़की वाला आबि के एतऽ बैसल हेतै अंगना में। आय, देखी मार भाई, कहाँ ककरो देखै छियै अंगना में रो? आँय, अंगना में ककरो नहि देखै छियै। बुझाइए लड़की वाला नहि एलै हँ। कहाँ एलै? ताहि दुआरे आबिते हेतै, 5 लाख रुपैआ लऽ कऽ आबिते हेतै। हे हे, देतै आ खटाक सन अपना सब मलेमाल भऽ जेबै। हो, कैला कोनो खजाना हाथ लागि गेलै से? ओ आँय? चौड़ा पटवाली कनिया। हाँ हाँ। बुझी, हाँ। अहें के अंगना है, ओकर बाही करे ला आयल छलहुँ। अच्छा। हाँ, ओकर एह, बाही कोनो चीज ठीके नहि तो ने घटत। इंतजार करै छलखिन हँ। नहीं नहीं नहीं, इंतजार इंतजार जब अहाँ बुझे गेलियै तऽ बात अहाँके कहिए दी। कथी? की कहू कनिया, हे, हमरा बेटा के देखै छियै? देखै छियै कोट पेंट पहिर के तैयार है? सेह तऽ ई बकरी चरबाबा आइ कोट पैंट लगा के सूट बूट बाबा तैयार किया भेल छै? कनिया, बात तऽ जरूर किछु छै। आहा, की कहू कनिया अहाँके, आइ लड़की वाला आयल छलै। बुझलियै, हमरा बेटा के देखै लए। हे, ओ फुचना नहीं है, ओकरे वाला कोट मांगि के आ पहिरा देलियै अपना बेटा। के दैया, के दैया। लड़की वाला देख लेल तऽ दोसर के कोट मांगि के पहिरा देलखिन? आ हे, लड़की वाला आयल छलै, देख सुनि के गेलै हन। कहलकै कि बैंक जाइ छी, 5 लाख रुपैआ छोड़ा के आना। आ हे, ओतबे नहि, हमरा तऽ जानिते छियै घर दुआरि नहि यऽ, अहेँके अङ्गना घर देखा देलियै। कहलियै ई हमरे यऽ, झूठ बाजि के। ओ, झूठ बाजि कऽ? हँ, आ कहलियै कि हमर बेटा नौकरी आइए, वनस्पति विभागमे नौकरी करैया सरकारी। गे दैया, गे दैया, बकरी चरवावा नौकरी कब से करऽ लगलै? दिए झूठ बाजलिए। आ हे कनिया, ओ अपना मुंह से खोल के कहलकै 11 लाख रुपया दै ले हम सक्षम छी। 11 लाख? हाँ, तऽ कहलकै अच्छा। जाइ छी, एडवांस अहाँके हम दैये के जायब, 5 लाख रुपया गेलै छोड़बै लए। तब तऽ बहुत बड़ा हाथ मारि लेलखिन। आँय, ई बकरी चरवा बेटा के मतलब एते बड़का घर में शादी बियाह करे छथिन, आँय? हाँ, बस कनिया, 11 लाख रुपया लड़की वाला से लेबै आ हम दुनू बेटा बाप बेटा माले माल बनि जेबै आ लड़की वाला माथा पर हाथ दऽ के जिंदगी भरि झकैत रहि जेतै। ओ तऽ हम माथा पे हाथ धो के धोखैत रहब हम, हैं? धोखेबाज आदमी कहि के, फरौड आदमी कहि के, चीटर आदमी कहि के हमरा ठकै छी, हमरा ठकै छी। उल्टा बाल मारि के हम मारि देब अहाँके हम। ओ, अहाँ एतै छलियै? यौ। बुझा। एतऽ नहि करता रहबै यौ। आँय? हैं, अहाँ की बुझलियै कि हमरा मालूम नहि चलतै? हैं? मजाक के लिए, मजाक के लिए। मजाक, मजाक करै छी? मजाक तऽ हम अहाँ साथे करब, बुझलियै ने? हम अहाँ साथे एकर बाल उल्टा बांध बांध के एकर गर्दन काटि दै छियै हम। कनिको शरम आवे है कि नहीं एना ठकैला? आँय, केना ठकै छथिन बेटी वाला के कि हमर बेटा नौकरिया, सरकारी नौकरी, हमर घर दुआर य झोपड़ी में रहे वाला, बकरी चरावे वाला घर के सपना देखैय तऽ घर के किनको शरम लागे हाँ के हैं? झूठ पर शक्कर बाज के दोसर के बेटी के जिंदगी बर्बाद करते ना नहीं बड़ मन लगता, बड़ निक कि हम ठेक लेलियै अगला इंसान के। नहीं, बेटी वाला के ठेक लेलियै, हम धनवान बनि गेलियै आ उ तऽ मूर्ख छलै जे ठका गेलै। शरम करत। ठका के ठका गेल गेल छली। अगर अहाँ नहि अतियै वक्त पे, अहाँ पोल नहि खोलतियै तऽ हमरा लूट लेती डकैत कहीं के। इंसान के कनिको शरम नहि लागै छै? बेटा के बियाह करत या दहेज लेते 11 लाख रुपया, जे कि 1 रुपया के जोकरक नहि छै, 1 रुपया के एकरा बुझल फायदा तऽ छै। हैं? हे, अहाँके नौकरिया है, नौकरिया है। हे, केहन छियै पति आदमी? चुल्लू भाई बाल डूब के मारू, तू दूसरा आदमी के ठकै छियै। छोड़ि दियौ एकरा से, एकरा घर में अपन बेटी के शादी बियाह नहीं करब। आँय, और वो नहीं तो भी अहूँ के गलती है। अहाँ जांच पड़ताल किया नहीं केलिए, अगल बगल में पूछ कर? हाँ, किया नहीं केलिए? अरे, बेटी के बियाह कर से जिंदगी भर का सौदा है। असे बसे कोई से बात के लिए बस भ गेलै, बात खत्म। जिंदगी भर के सौदा लोग 10 बेर सोचे विचारे तकर बाद करे है कि हाँ, दू कोने बात के लिए आपस में बस कहानी खत्म होते सर। हाँ, गलती अहूँ में या जाओ नीक जगह देके बेटी के रिश्ता करब। आ ठीक एहन कहलियै। छोट क्या बनाए। गलती तऽ हमरो में या कि हम जांच पड़ताल नहीं केलहुँ आ हॉल दल में आके, जल्दीबाजी में आके एहि घर और देख के हम कहलिए हमर बेटी के किस्मत जागि गेल आ हम एकरा साथे ही फ्रॉड साथे हम बंधाइ हमर मुख छली। ताकै छथिन, चलो चलो चलो। अहे, हमरा घर में दोबारा आयथिन नहीं, हमरा आंगन में आवे के हिम्मत नहीं करथिन। हमर घर का अपन घर बता का बेटा का रिश्ता करे जा तो ना तो दुनू बेटा जाइ छी। जा जाइ तो। छी। हे बहिन जी, हे अहाँके लाख लाख धन्यवाद हो कि हमरा बर्बाद होय से बचा लेलहुँ। भगवान अहाँके बहुत भला करत, बहुत भला करत कि हमरा अहाँ बचा देलहुँ। अच्छा, ठीक है, जाओ, जाइ छी हमहूँ। देखली सब्सक्राइबर बाबू अपने सब, आय, शादियो ब्याह में कते बड़का धोखाधड़ी होइ छलैया। एना होय के चाही? एना किनो नहि होय के चाही, बिल्कुल गलत बात छै। लेकिन अपने सबके कहै छी, अगर बाल बच्चा के कतौ शादी ब्याह करै छी तऽ पूरा देख सुनि कऽ, सोचि विचारि कऽ, अगल बगल से पता लगा के तकर बाद करू कि हाँ, ई घर परिवार केहन छै, घर खानदान केहन छै, एकरा घर में की छै या की नहि छै। ई नहि कि एहने झूठ में अहूँ सब फँसि जाउ। शादी ब्याह करू, सोचि समझि कऽ करू।